नमस्कार, हम छी धर्मेंद्र कुमार, अहाँ सबके झरपटी पत्रकार आ भेंट घाटके नव एपिसोडमे फेरसँ एलहुँ हँ अहाँ सबके समक्ष। आर जेनाकि अहाँ सबके बुझल अछि जे आभा जी हमरा फेरसँ तऽ भेंट भऽ गेली है। हँ। तऽ आभा जी तऽ मुम्बईमे कोना? मुम्बईमे हम एतऽ आई I Mumbai आयल छलियै तऽ ओहिमे। अच्छा। हँ। तऽ कविताके मैनेजमेंट करबै कि मैनेजमेंट कविता? नहि। नया अध्याय अइ। नहि, हम मैनेजमेंटके कविता करबै, नहि कविताके मैनेजमेंट। हम एतऽ अपन बौआके एडमिशन कराबै लए आयल छलियै। सब अपने बौआके एडमिशन करबै छै, हमहूँ अपने बौआके एडमिशन करबेलियै। अच्छा। हमरो बौआके भेलैए। अच्छा, चल ठीक छै, बुझलहुँ। मतलब मगर ठीक छै जे एलहुँ अहाँ। एलहुँ तऽ आब हमही अहाँके पूछै छी, केहन रहलै जतरा से कहियौ। अच्छा, प्रोग्राम पलटी खा रहल है, देखै छियै? आब इंटरव्यूअर जे छै से इंटरव्यू बनि गेलै। कोनो बात नहि, कहियौ, अहाँके किछु किछु घटना घटैत रहैए। हँ, तऽ हमरा घटना जे छै से एतऽ छै एकटा, तऽ कहि रहल छी। एतऽसँ हम सोचलियै जे हम आ बौआ अलीबाग जाइ छी। तऽ ओहि लए 7:30 बजेके स्टीमर रहै, तऽ पहुँचलहुँ गेटवे ऑफ इंडिया। तऽ गेटवे ऑफ इंडिया पर मौसम कनि टेना मेनी रहे, तऽ कहलकै कि जे हैवी वेदर है अभी, नहीं, थोड़ी देर बाद चलेगा। तऽ एहिना कऽ कऽ 7:30 बजेसँ लऽ कऽ आ 6 बजे ओ कहलक जे हैवी वेदर जे है से ओकरा कपार खा गेलै। हैवीके हैवी ततेक भारी भऽ गेलै कि स्टीमर बैस रहलै, नहि चललै। नहि जा सकलहुँ? नहि जा सकलहुँ। तऽ आब खाली समय रहै तऽ कहलियै फोटोए खिचा लै छी। से फोटोके नहि पूछू। फोटो हम कमसँ कम 10 टा खिचेलियै। फेसबुक पर दै दियै फोटो? हँ, फेसबुक आरो तऽ एकेटा छै, अहाँके एकेटा अकाउंट है, तऽ हमरा तऽ फेसबुक, इंस्टा, ट्विटर सब पर धऽ दै छियै। लेकिन फेसबुक पर भेल डालब से पहिले फोटो तऽ पसन्द आबै। हँ, तहन देबै, हँ, सही बात छै। सब एंगल से खींच देलकै, सब एंगल हमरा खराब लागल। अंतिम फोटोग्राफर कहलक कि सर, थोड़ा मुस्कुराइए। बड़ा अच्छा से मुस्कुरा कऽ देलियै फोटो पोज आ भेल जे आब बढ़िआँ हेतै। से किस्मत संगे रहैए। ओहि बेर मुँह टेढ़ भऽ गेल। अरे बाप। मुस्कुराए कालमे कि ने एना कऽ मुस्कुरैती ने, से नहि केलियै, से एना कऽ कऽ देलियै। एना जे केलियै से एक हाथ मुँह टेढ़ भऽ गेलै। मुँह टेढ़ भऽ गेल, फेर तामस सब बड्ड भेल जे पता नहि ई बदमाश है, सब गोटा मिल कऽ हमर फोटो खराब कऽ रहल है। मतलब दुनिया पूरा अहाँके दुश्मन बुझाइया, अहीँके पाछा पड़ल ई सब? हँ, तऽ आओर की, सब मिल कऽ पूरा कायनात साजिश कऽ रहल है, हमर चलू, फोटो बढ़िआँ साजिश आबे नहि। भेलै। तकरा बाद सुनू ने, अखन खतम नहि भेलै बात। की भेलै? तऽ तकरा बाद ओ सब कहलियै चलू भाई, मैरीन ड्राइव पर जाइ छी। तऽ मैरीन ड्राइव पर जहाँ पहुँचलहुँ, कनिके दूर छै ओतऽसँ, तऽ टैक्सीमे रही कि जहाँ उतरऽ लगलहुँ कि बारिश हुअ लगलै। आ बारिश हुअ लगलै तऽ बारिशके तऽ बुझिते छी, मुम्बईके बारिश खतमे नहि होइ छै। से बुझू जे ओतऽ रही कनी काल, सोचियै जे बारिश हेतै तहन उतरब, तऽ पुलिसवला ओतऽ ठाढ़ नहि हुअ। तऽ ओ कहलकै आ फेर कनी आगाँ जाकऽ फेर यू टर्न लऽ कऽ फेर आउ। तऽ यू टर्न लऽ कऽ बार बार अबैत रहलहुँ, खाली टैक्सी ड्राइव होइत रहलै, मैरीन मैरीन ड्राइव नहि भेलै, टैक्सी ड्राइव भेलै। ड्राइवे होइत रहलै, मैरीन ड्राइव नहि भेलै। मतलब किस्मत अहाँके किस्मत अतो हमरा संगे संगे रहै। रहै। चलू, आब जे भेलै से भेलै, आब जे भेलै से भइए गेलै। ओ जे हेतै से हेतै। आब आरो छै किछु आगे की कहियौ बतायब ने, मनोरंजक बात, लेकिन अखन पहिले अहाँ की? पहिले नहि, एतुका एतऽ एलहुँ हेँ अच्छा अच्छा तऽ एकटा जे एकर इंटीग्रेटेड पार्ट छै, एकटा इंटीग्रल पार्ट छै ने, एकटा मेन चीज। किछु सुनऽ चाहै छी अहाँ, हँ, सएह ने? सुनबियौ अपन कविता एकटा। किछु सुनो। एतऽ छी तऽ हमरा लगैए जे अहाँके मोटिवेशनल पोएट्री एकटा अपन मैथिलीमे सुनाबी। कहियौ। तऽ सुनू जे राति के अरियाति का आती अपन आंगन उषा, लाल टिकुली साटिका, स्वागत करत हर खित दिशा, स्वागत करत हर खित दिशा। देख दो बड़ चान के पसरल अन्हरिया फैन को, मारी घोकड़ी सूती रहलथि सृष्टि चद्दर तैन को। दृष्टि पड़ितहि दिन मणिक, हाँ, दृष्टि पड़ितहि दिन मणिक, दृष्टि पड़ितहि दिन मणिक, टूटत चराचर केर निशा। औती अपन आंगन उषा, औती अपन आंगन उषा। कात लागल कामना के माझ बैसायब जखन, जागि ब्रह्म मुहूर्त में प्राती मधुर गायब तखन। एक नव संकल्प सँ, हाँ, एक नव संकल्प सँ, एक नव संकल्प सँ निर्मूल करब अभग दशा। राति के हरियाति को औती अपन आंगन उषा, औती अपन आंगन उषा, औती अपन आंगन उषा। वाह वाह, जरूर एथिन नीक अपन लागल? आंगन उषा। हँ हँ, बहुत सुन्दर लागल। आ अहाँके गायन तऽ आइए सब मानैए ई बात। चलू, तऽ एतऽ तऽ हमरा तऽ अहाँ एडमिशन कहलियै लए जे एलहुँ हँ, हेँ। हँ। हँ, अहूँ एडमिशने लए एलहुँ हेँ। तऽ ओ कहाँ छथि अहाँके घरमे? के? दुनू हमर? गोटाके रहक चाही ने। नहि, ओ रहऽके चाही, पर ठीक छै, ओ नहि एलखिन हँ, हम असगरे छियै, आब जे हेतै से हेतै आब। अच्छा। हँ। अरे, दुनू गोटाके रहऽसँ की होइ छै? की? ओतऽ स्कूल- अहाँके एलियै अहाँ जेना हमर तऽ ज्ञान गृहिणी दऽ रहल छी। गृहिणी छथिन, गृहिणी छथिन, ग्रहणी छथिन। घरेमे रहै छथिन। घरेमे रहै छथिन, नहि एलखिन हेँ। नहि तऽ हमरा लए जते समस्या अहाँके बुझाइत रहैया जहाँ नहि, समस्या अपना अहाँ दुनू अपन गोटा कहू। दुनू गोटाके पता है। एतऽ जे छै ने से बच्चाके अगर पेरेंट्स पूरा अबै छै तऽ ओकर प्रोफाइल बढ़िआँ भेटै छै, ओकर स्कोर भेटै छै। तऽ स्कोर अगर बढ़िआँ लाबऽके तऽ बढ़िआँ प्लेसमेंट भेटतै। ओहि लए तऽ बढ़िआँ रहै छै दुनू गोटा रहै छै। की करबै, दुनू गोटाके नहि छै अपन। हमरा तऽ नहि एहन तरहक कोनो बुझल छै, अजीब बात छै। लेकिन आब जेना हमरा अहाँ कहै छी एतऽ तऽ एलहुँ हँ, प्रस्ताव छै हमरा लग। की खाली अहाँ प्रस्ताव? खाली हँ। की छै प्रस्ताव? नीक लागै तऽ स्वीकार कऽ लेब, आ नहि तऽ नहि अहाँ तऽ अहाँ मतलब पहिले हँ, प्रस्ताव तऽ हँ, दियौ तहन हमरा ने बुझबै प्रोग्राम नहि हम। खराब होबाक चाही ओहि दुआरे। नहि, प्रस्ताव तऽ दियौ अहाँ जे की। प्रस्ताव ई छै जे भाई अहाँके सेहो नहि एलथि है आ हमर सेहो नहि एली है। तऽ हम अपना बेरमे अहाँके हायर कऽ लेब। हायर करब हमरा? हँ हँ, ओतेक काल लए। अच्छा अच्छा। हँ, अरे ओ साइन करऽ लए। अहाँ हुनका नामे साइन कऽ देबै आ हम हुनका नामे साइन कऽ देबै, बस ओकरा बाद खतम, बस ओतबे दूरके हायरिंग छै। ई हमरा नहि, ई सब हम स्वीकार नहि करब अहाँके, ई सब नहि। ठीक छै, जब दुनू गोटा ई एक दोसर मतलब- कोऑपरेट करी तऽ स्कोर बढ़तै। ई सब अच्छा। नहि। चलू, छोड़ू, नहि करब, नहि करू। अहाँके अपन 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 अहाँके इच्छा अइ। ठीक छै, तऽ जे छै फेर इच्छा जे बजलियै ने, हम कनि टेढ़ भऽ गेलै। ओ बढ़िआँ वीडियो नहि गेल हेतै, ओ फोटो कनि खराब भए गेल हेतै। खैर, की करबै? आब जेहने मुँह रहतै ने आयत, ओहि खेला नहि अच्छा। करबै। देखियौ तऽ केहन मैचिंग छै, अहूँके हरियर शर्ट, हमर हरियर टी शर्ट। हँ, से तऽ अहाँ देख देखियौ कते हरियाली छै। से अहाँ देख लेने हेबै जे की। एकटा कोनो नीक कविता भऽ जाय, मतलब कविता गीत। सुनाउ। कविता अपना मैथिली मैथिलीमे विद्यापति बाबाके होइ, गीत। कोनो जे अहाँके एकटा कनि यूनिक भऽ जेतै, चेंज भऽ जेतै। ओहि प्रोग्राममे हर बेर सब अहीँके कविता नहि, कोनो बात नहि से हम दर्शक सबके हँसके बोर बोर भऽ जेतै। नहि, नया से टेस्ट। दर्शकके हम बोर नहि करबै। कहियौ ने ते। हँ, विद्यापतिके हम गीत सुनबै छी हम, अहाँके नीक लागत से हमरा नहि, विश्वास। सब लोकके नीक लगतै। लोकोके नीक लगतै, सुनबै छी। पिया मोर बालक हम तरुणी गे, कोन तप चुकलहुँ, कोन तप चुकलहुँ भेलहुँ जननी गे, पिया मोर बालक। पिया ले गोद की चलली बाजार गे, हटिया के लोग पूछे, हटिया के लोग पूछे के लागौ तोहार गे, पिया मोर बालक। नहीं मोरा दियार के नहीं छोट भाई गे, पूरब लिखल छल, पूरब लिखल छल बालम हमार गे, पिया मोर बालक हम तरुणी गे, कोन तप चुकलहुँ भेलहुँ जननी गे, पिया मोर बालक। वाह वाह वाह! नीक लागल? बहुत सुन्दर गेलियै। धन्यवाद। एहिमे कुछ मार्मिक पक्ष छै की? हँ, मार्मिके की पक्ष छै? छै। बच्चा छथिन हुनकर पिया पतिके, आओर ओ स्त्री छथिन। अहूँके साथ कुछ एहन स्थिति नहि है? बौआ बुझाइ छै हैं? नहि नहि, एहन किछु नहि छै। नहि। की उल्टा छै हैं? किछो नहि छै। कि बूढ़ छै तो? किछु नहि छै एहन। कि हुनको मुँह टेढ़ भऽ जाइ छै? से हम अहाँके नहि कहब की भऽ जाइ छै, से हम नहि कहब अहाँके तऽ। चलू, मजाक छलैए, कोनो बात नहि। तऽ बड़ सुन्दर छै, हम देखने छियै। अच्छा। तऽ दर्शकगण, इएह छलैए भेंट घाटके। अच्छा, एकटा चीज बिसरि गेलहुँ हम, अहाँके नहि कहलहुँ। अरे, हमरा साथ एकटा बहुत अहूसँ बड़का दुखद घटना घटलै। की भेलै? हँसियो लगैए, तामसो होइए। की? अहाँके तऽ बुझले हैत एकटा बीचमे अहाँके नहि कहलहुँ की तऽ दर्शकगण एकटा नवम एपिसोड के बीचमे बनेने रहियै अच्छा। ऊटीमे ठीक छै आ हँ। ऊटीमे बनेलियै हँ। आ ओ बढ़िआँ खर्चा कऽ कऽ भेल रहै मतलब फोटोग्राफर रखने रहियै हँ वीडियोग्राफर अहाँ तऽ देख रहबे करी वीडियोग्राफर हायर केने रहियै आ ओहिमे तऽ अथियो सब रहै से की भऽ गेल ओकर स्पीकर लए अहाँके एतऽसँ लगा कऽ देने रही कॉफी सेहो रहै कॉफी से की टेबल भेल ओ नहि चलल अरे ओ 3 महीना के एडवांस मंगलक। अच्छा। आ 3 महीना के एडवांस, वीडियो कैमरा सब लऽ कऽ निपत्ता भऽ गेलै। जा। आब भेट नहि रहलै तऽ ताबे अहाँ ताकू गऽ अपन कैमरा मे। ई ताकू, हँ, ओ ताके जाइ छी ताबे। ई पर दर्शकगण की करू, जे व्यवस्था भऽ सकलै ओहि पर बनेलहुँ हेँ। अहाँ सबके उम्मीद अछि जे ई पसन्द आयत। तऽ पसन्द आयत तऽ लाइक कऽ देबै, मुँह टेढ़े बुझि कऽ लाइक कऽ दियौ, कनि नीक लगतै। ठीक छै, धन्यवाद। धन्यवाद।